थी बाबू के बेटा तू अइया नाक ते नेता अने हम थी बाबू के बेटा आ तू अइया नाक ते नेता तन बैठी बैठी तन बैठी गैया है अने तन बैठी बैठी तन बैठी गैया पनैती एक दू तीन एक दू तीन चार पाँच छः सात आठ नौ दस गाला बाला तेना बाबू। हाँ बौआ। बना आओ खैनी। हाँ बनि गेलै। नामा नामा नामा। हेले बौआ। नामा आइ देखे नामा ना आओ आइ देखे। अच्छा। दून आइया ले। हाँ नामा कहाँ नहीं तिया। चढ़ चढ़। हाँ हाँ हाँ। बाबू। हो बौआ। भैती कहाँ तो नहीं हो। अब किया ने चोरै छै से नहीं के। नुनु भाई चल। कान तन में देना है पेट भर के दाना तम ना थात में चल तोरा ने। दूध पाओ आए। तहन दूध दबही चल। आना तन में चल। ने कान में ही पेटे ना भला लाता त दूध चल। का दाते बमी आदमी आए। बौआ। बाप सब काम करी हैं। हां। छोकरी वाला काम नहीं करी हैं। किंगा नाक। सब काम करी हैं। हां। आ छोकरी वाला काम नहीं करी हैं। बाप के आनुआ आ गंदा गांव लागे बियाह होने कोन ला त छोकरी वाला का दे काम करने छी आए। सेहा कहि देलियो एहिमे ककरो ने हुलो दिहे घास ले अपने खेत छै। अपना खेत में नहीं होने देबै कखनो। नहि। कोनो घास बनि के नहीं। ककरो नहीं। हाँ, ठीक है बाबू। बाबू हो। हाँ। एगो बात कहिया आयो। बाज ने। कन्या की। हाँ। हमरा बियाह कहिया करा देबा? अखन तऽ बच्चा छी यौ, की विवाह करबै अखन? बाप के आनू, हम नहि एने ना मौत मंगल यहाँ यहाँ दादा। आय, आ तब हमरा तू बियाह नहीं कऽ दै जा। कनी दिन रुक ने और तकर बाद करा देबो बढ़िया लड़की से। हमरा दे तुरंत तुरंत तोला तब के दगा के बियाह गोंगा बतोन दन मालन का अखन तक हमरा बियाह है ना तू कौन दना। ई तू तऽ देखसिए खोजै छी दोसर के। तन तन हमरा बियाह कऽ दिया अयबै लगन में। अगिला लगन में हम कऽ देबो तोरा। हाँ कतौ ते पतनो पुनाना आनि के हमरा बियाह करा दिया की। तोरा हम फातर पुरार आनि देबो, तू पसंद नहीं करबी तऽ बाद में हमरा तू मारबी ने कि नहीं मारबी? तैयो बाबू हमरा बियाह करे ला मन उमकैया। से तऽ बुझै छियौ उमकैत हेतौ खूब। हाँ। दोसर के देखै छी तें। तें ना हमरा तोहक बहुते नागा ना हमहूँ बियाह कऽ के बहू के लायक तू ओकरा खाना बना के देतियै प्याज डाल देतियै। हाँ। से तऽ तू पैर जाय देबी घर वाली के। ओ तऽ की है? हाँ, बहू के प्याज नहीं जाते हैं। ओए, तब तब एके गुलाम मान लेतौ, तब तक कतौ साड़ी सब खींच देलक सो खींच देबी तू। ए तऽ हम की देबै की? हाँ। चानी चाया बनाओ आहे बाबू हो। हाँ। हम बहुत जे पेन छै उ बला। कच्चा वाला? बुलमा नहीं तन। बाप तम ना। रे बाप। तम की देबै नै? बा, ई सब खींचल जाइ छै। ए, खींच दै की? तोहर ने सेवा करतौ कि तू ओकरे करबी से कह। हमहूँ कह देबै की? हाँ। हम जाइ छियौ ले धर तू। ना बा, ना बा, कतऽ जाइ छै घर? जाइ छियौ कनी नाश्ता कऽ लेबौ। ठीक है जा। आ ककरो तू हुले नहि दिहे। ना, हम खेत ककरो मे। ना उने देबै। ठीक छै, हम जा रहल छियौ। हाँ। हाँ, घूम, घूम। हाँ, तन, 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 तन। हाँ, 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 हाँ। बहन पे तन, बुझना कि नहीं? हम तू तय दिया तोला पाल, बुझले? आए, गिनाइया ना। हाँ। कतऽ जाइ छी? वएह तऽ कहै छी, ओहि खेत में कनी मनी घास है। हाँ, एहि खेत में काटि लेब। काटि लेथिन ने एहिमे। कत नीक माथा छै ने? हाँ। सबटा माथा गोटा गोटि के काटि लेती तऽ सबटा घास काटि भऽ के जेतै। ले जेती। सही कहै छी, काटू तऽ, काटू तऽ। दाइ, दाइ, दाँत माइनी दाइ। दाइ मदी, चल ना दाइ हमरा खेती दे। कथी, मतलब कथी? हमरा खेती दे, चल ना। कैला? ए। हमरा घास काटे दियो ना दुनू आदमी के। ये घास हाँ, काटै छी कनी। तू ठोके तक हमरा खेती में घास काटना। हमरा अपना जा, भाई जी जा, के है जा। ना। आ तू घास काटे ले आला हमरा खेती में। हाँ। तऽ कथी बात घास काटि लेब तऽ? हाँ ना, हाँ ना। नुक। कोनो दिक्कत? अहाँ के बाजै ये। के लूरि नहि यऽ। नुक। आँय? तो नहीं बहिनी। दे, दे तू, तो, कथी कौन? ले? कथी कौन हमर खेती में के घास तोड़? अहाँ- हमर भाई जी अपने तो नहीं आते नहीं देखती। हमरा सबके काटे दियो ना। अरे दिक्कत नहीं है आय, हम अपना अपने बहन के हाँ। गाँव घर के भौजाई लगब तऽ हमरा साथे ना करै छियै हाँ। ना ना हमरा बाबू हमहूँ भौजाइए लगब। हमरा बाबू तो ना कथी? एक तो ना मौदी ते हाँ। दांत नहीं ताते दिए। पहिले घास अपने खैबै। नहीं तो? हमरा बहती बियाली है। तऽ की भऽ गेलै? हनियानी नहीं अरे देते बहती बहुते के। घास अरे काटि लेब ना। भैंसी ना बियाल है, अहाँ तऽ नहि ने बियाल छियै। ए बहती हमर बिया नहीं की। तऽ अहाँ तऽ नहि ने बियाल छी ना। बाप गाल हम क्या बिया बे? अहाँ समुच्चे छी मौगी ना। बिया है कि हम बिया छियै? नहि हमरा लगल कहूँ अहूँ के भेल होत होनहारी। ए। अहूँ कहूँ खायब। अच्छा सुनू ना, सुना ला लियौ। की? एगो बात कहू। की तो एनिया ना थान एनिया ना। अहाँ के भैंसिया के टेरे नहीं है। एनिया। आय। हां। कहली सुनू ना एगो बात कहू। ए ती तो आती है। आइयो अहाँ बियाह नहीं करबै? बाप जानवा। सब दिन एहने कुमारे रहबै। हम बाबुओ ते तानी कुमार है। रहतै केना नहीं है बहिन? कथी? भैंसी जे चढ़ाबै है मन तब बलिए जाइ है। दुर्गा प्यान थी। आय। आइए सुन लाल। जाओ ना। ती तो आती। बियाह नहीं करबै? ये ती तो आई थी। की? हम अपना बाबू ते हाँ। आइयो तहानी है। हाँ। ते हम बाबू हो हमरा बियाह त ना दे। त की कहलखिन? हम बाबू कन गती की? ते आइबे लगन में तोरा बियाह त ना देबो। कनी छिट्टा इधर घीच लिया ना। आई बेर लगन में। हां। ओते दिन से किया नहीं करबै? देखी त केहन बुढ़ायल जाइ छी, पकठायल जाइ छी अहाँ। आँय? देखत जे नहीं बढ़ै से नहीं बुढ़ाइ है। तै त तई बात कहै थी। तई कहै थी, मतलब सही कहै। बाप गानु हमरा मुंह दूते दिया। नहीं मुंह दू, कखने कखने बजा जाए। बुझै छी जे इंसान ककरो लग रहै ना त ओकरे आदत लग जाए है। त अहाँ लग बैसते बैसते अहाँ सबके बजा जाए त बात के लक बुरा नहीं मानब के। अरे हमर दुलरुआ दियो ने लगब गांव घर के यौ, लोग। कहली की हमरा सबके घास काटे देबै ना त अहाँ के नीक लड़की से बियाह करा देब। हैं? हमर बहिन के देखने छियै गोरकी बाप के? गानुआ। नहीं, नहीं, हमर बहिन के देखने छियै गोरकी के? हां। छोटकी के? उदे बनाती में आगे बगन में तना तनती। हां। नो ओकरा से बा- बियाह करबै? ओ ये। अच्छा। हमरा बड़ नीक लागल उ। बड़ नीक लागे है ना? त एगो हम जे ओकरा से बियाह कर लेबै त ओकरा बहुते थूक देबै, थूक बहुते। है, थूक किया देबै हमरा बहिन के देबैया? थूक नहीं देबै। काहे थूक देबै? थूक देबै मतलब देह हाथ दए देबै। सुख देतै त से हाँ। कहे त कहै छी थूक देबै। अच्छा एकटा बात और बताउ। की? चलो मान के चलो अहाँ के बियाह हम करवा देली। हाँ। आ जब बियाह जब भ जायत त केना केना की करबै? ए, हमरा तब तब बताए। कथी बताइए? हम बहू के दूध पिया देबै। कहि मिया कहि खेलक रा कहि केना केहन बात बजै छी ये? केहन बात बजै छी? बहू के ई दूध हाँ, यार, पियतै बहू के अहाँ किया दूध पिएबै? बहू अहाँ के गिलास में धऽ कऽ दूध पियाएत ताकि अहाँ के ताकत होत। बात बजै छी, बा। हमरा तोरा तब अहाँ तऽ कहानी एक के नंबर के छियै। कथी छोरा सब कहला? हमरा कंदती ए ते बियाह है तो ते बहुत दूध पिया दिए। हाँ, ये बहू अहाँ के दूध पियात गिलास में ढार कऽ। हम ना? हाँ। ठीके कहै है। तब ने ताकत होत अहाँ के, तब ने एक बीता कनी एक मुट्ठी बढ़बो करब। अन पता है हमरा, अन पता है की तब हेतै हमरा। दिया ना। और की हाँ, पता है? बियाह के बाद की की पता? और की पता कहू त बियाह के बाद की करबै? ई, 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 की कहै छी? ए, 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 एगो दाँत छीन तू मानो नेबै हम। हाँ। बियाह के केहन के समय गए। ओ ये। ई देखियौ सबके सामने में जाके चुम्मा लऽ ले। मतलब बियाह भेल ना चुम्मा के सपना पहले ही देखैया। के नहीं त दूर जा। आ ये ई सब के सिखेला? ए, थोना तब कान के की त तू मोन नहीं है बहुते। अच्छा बियाह करबै त कथि कहै हमरा साथे बियाह करबै अहाँ? आय। बियाह करबै? ओ, त तो लिया ना, लिया लिया है। मम्मी करबै अहाँ? कब त बात करबै? ए बाबू सब, ए, दा, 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 दा। इहे दुआरे में के घास काटे लागू। दुनू। ओए, की भेलन, की भेलन, की भेलन अगर हिनका? तोरा की करबै चलू रे? ले उला देला ककरो। बाबू, हम त मनाते नहीं है। मना के लिए तोरा बल सौ सब अमर अमर ओंघराबै छौ। तोरा बल हुराइ खे देबै। मैं गई है। सीधे हुराइ खे दे। हंसुआ घुसा के, हंसुआ लऽ कऽ खलखला देबै घुसा के पेट में हम। मुँह के पाती पाती दाबि दे। की बुझै छै? अपन बाप के समझा लियन त बियाह नहीं करवा देब हम। कह दै सीधे देखै छी इएह में हुराइ दे। हाय, लाठी बियाह करबै। आबै छी हमरा। नहीं तू तात ना, नहीं तू तात। एक जीता गात काटे ना, आ तेन दे दे हमरा बियाह करा देते। मोर बसरवा हम इएह दुआरे तू घास काटऽ दै छी। विवाह करै दुआरे। हां, तै दाल दू तीन लड़की जरे विवाह करबी रे। हम की बियाह करे भाई? हैं? अहाँ बेटा के त बियाह कहियो न होय वाला है। ये बौआ अगर अहाँ सब बाप के कुमारे रहतन हिनकर बेटा। सीधे बे मुंह में हुराइ छी जब हम। बजरे ई खसा बस दे। बाजब तो। बजरे खसा दे। और बे हमरा बेटा के बहसाबै ले आबि गेल हन। कथी बहसाबै छियै? हैं? हिनकर बेटा के सब दिन मन में लड्डू फूटे करै छै त कहियो हाँ, शादी बियाह हाँ। त होतै। गेलै देख लियौ अहाँके बाप नहि चाहे कि अहाँके बियाह हुए घास काटे के जे हमरा से कहू तब हम काटो दै छी देखियौ। बरनी लऽ कऽ झाँटबै बाबू हम लऽ कऽ बना देबै हम तो ना तो एम बियाह का मन में छे कोई बना तो हमना ने कहते मोगी छे फेर कऽ लेबै दू गो कऽ लेबै झटबे करबै हम टुनकी वाला ओ बूढ़ बूढ़ भऽ गेलै। बूढ़ भऽ गेलै केहन होय के गजिया गजिया बुझी तऽ आँय उमर है सीधे बाबू मुँहे चटनी पर बैठे के पेटे आ में कचरी खाए के की मन करे बुढ़वा के करे फुटौना कहीं के भाग ये लकवा चल ये धरवा। चल ये चल दोसर खेत में घास काटब केहन भऽ गेलै गई मिए गए हाय भागै छै कतौ गे भागै छै कतौ पाकी पाकी दै दे ये गाछ काट दिने हैया के बाप नहीं कर हमरा बाप रे बाप। अहाँ के बाप घास नहीं कर दे अहाँ के बियाह नहीं करवाएब हम छोड़ू मारबो हम तोरे ए लेकिन छोड़ चल बाबू ला, घास हे हे हाय हाय छिटा ललखिन के छिटा ललखिन कि नहीं सब की बेगा छीन छाइन ले की बेगा छी चर्बी के तऽ बड़ चर्बी के ए मुआ गिया नहीं तनके तोरा से कम चर्बी हमरा जागे ए ए हमरा बाप के फोन तोरा होइ छौ की? हमरा नो चनु सीधे बे मुंह पर भरि देबो कतऽ लऽ जाओ अहाँ कतऽ लऽ जाओ हम हमरा दादी बाप बियाह रे केना बाप। देब बहिन छै बियाह करा देब हाँ। चल देखै छियै बनाइ ना मैं छोड़ अहाँके दिने। बियाह कराब मर मर हेन धक्का हमर बहिन के जिंदगी बर्बाद भेल बाप तोरा रे बियाह करबै अहाँके बेसी छोड़ छिटा गई गई बुढ़ा केना करे कहै छियै छोड़ै ला छिटा फोन दियो ना छोड़ै ला कहै छिटा फोन दियो ना पकड़ो हाय ये छिटा छिटा पकड़ो चल चल बाबू भाई देबो ओ बाबू छोड़ छिटा छोड़ ए, छोड़ छोड़ै ला कहै छिटा छी छोड़ लेकिन छोड़ ले गई मैं सीधा दाबि देबो दिया गए हाय बेटा के चोट लगलन उठ चल उठ के भाग ना उठना मटकी उठना देखली ही बाबू ना भाग ना भाग ना उमर चोट लगलै मौगी एकदम हमरा दगा गाँव ए तोरा हम भगा देबो ए ए भाग तू ए आ की की में ना बांध गेला भाग गेला गिर गेल उ सब भाग गेलै बाप के अनुआ कदी ना न मारना काय टांग भाई के फंस गेल छै तखी केहन छन मौगी बाप रे जब हम बाप। ना कहने छलै बियाह करा देब तऽ भगा देला तू भाग भागिया भाई ना एकरा या तो तू घास कटवाबै छली हँ हैं बाप रे बाप तऽ मौगी जब हम ना तऽ ठोकै छलै तऽ ठोके नहि छलै तोरा तोरा लोभ दै छलौ कतौ तो घास काटू हमरा जे पता है ने जाने तो मना केने छलियौ देखलियै छचकन आइबन बाबू मौगी जब गाना हमरा से थाकि के घास काटै छलै आँय ओ तऽ सुकुन मनाउ कि हमर बाबू चाही तऽ हम बचे नहि लेते नहि तऽ पुनः घास काटि कऽ चलि जैते आ बियाहके बियाहो नहि कना दैते बुझियौ तऽ।